हरि हरि बोल हरि हरि बोल। बाबा कौआ के प्रसादी सब दो, हरे हरे बोल हरे हरे बोल। हरे कृष्णा हरे रामा राम राम हरे हरे। जकरा कोनो विपत घर में होय ओकरा बाबा कष्ट हरे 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 हरे। जाओ फैला दो पूरे ऐलान कर दो दुनिया में, ये एक लड्डू बाबा आया था, वो लड्डू बाबा का पूरे काम मीठा होता है। लड्डू आबि गेल है सबके कष्ट दूर करे के लिए लड्डू बाबा आ गया। प्रणाम। प्रणाम, खुश रहो बचिया। की समस्या हो? बाबा हम हाथ देखाबती। हाथ? अरे खाली हाथ कहै छै राजा जोगी बैठना, खाली हाथ ना देखना। पहिले ढौआ लऽ कऽ अबी गा बाबूसँ, ओहिके बाद देखबौ। ढौआ नहीं। नहीं है तो नहीं होतो बच्चा, नहीं होतो। जो जो निकाल रे, जे कोनो दुकानदार दुकान करे है बिना ढौआ के एकटा बिस्कुट नहीं दे है। कोई आदमी कोनो बिजनेस खोले है तो बिना ढौआ के बिजनेस नहीं चले। आ बाबा अपन एतेक बड़का जादू एतेक बड़का टोना दै है तो ओकरा बिना ढौआ से केना होतै? जय काल भैरवी। अरे बाबा इतना साल तपस्या किए हैं, इतना साल मंत्र जपा है, उसका कोई वैल्यू नहीं। वैल्यू देना पड़ेगा। पूरे बस्ती को बड़े हो जाने का आशीर्वाद देता हूँ। ये लड्डू बाबा का आशीर्वाद है। खाओ फूलो फलो बढ़ो, जितना भी समस्या हो लड्डू बाबा के पास आइए। लड्डू बाबा एक जड़ी देता है, वो जड़ी लेकर जाइए। बाबा प्रणाम। प्रणाम। अलगे रहो बचिया, अलगे रहो। कैला? अरे बचिया लोग से हम अलग ही रहते हैं। कथी भेलै बाबा से? कुछो नहीं भेलै बच्चा, बैठा। कोन समस्या है, की बात है? कथी भेलै? बाबा को आसन से दूर रहिए। कनिका दूर भऽ जाओ ना। आब कते दूर रहे को सोचे जे। हाँ बोलो क्या बात है? कहू ना। बाबा हाँ। हमर घर वाली के ना हाँ। 10 साल से बच्चा नहीं हुए है। 10 साल से नहीं हुई है? हाँ। यानी कि पेट में बैठा है साला। नहीं पेट था। में बैठा है, 10 साल से निकल नहीं रहा है। चेकअपो करो ने कते बार। नहीं बाबा बुझली नहीं बात, हाँ तो समझेबे नहीं करै छी नीक से। बच्चे नहीं हुए, 10 साल भऽ गेलै ए। बियाह भेला आ बच्चा नहीं हुए। मतलब गोद सूना है। हाँ डॉक्टर लग गेली, एम्हर ओम्हर सब लग गेली, नहीं भेलै। तऽ अहाँके नाम सुनली गाँव में हाँ, हाँ। कि लड्डू महाराज दे है जड़ी उड़ी तऽ भऽ जाइ तै लागी। देखो बचिया, जीवन ऐसा चीज है जिसमें संतान न हो वो जीवन व्यर्थ है। बाबा जी मैथिली में कहू ने, हिंदी नहीं बुझै छियै। देखी जिंदगी एहन बड़का चीज छै, ओहिमे लोक सब रंग के रहै छै। यदि संतान जकरा नहीं रहै छै ओकर जिंदगी व्यर्थ छै। से तो है। तऽ संतान वाला जड़ी यदि हम तोरा देब तऽ ओहिके लेल तोरा दक्षिणा लगता कस कऽ। हाँ तो दक्षिणा देबै, 5000 5 रुपया देबै ना। कोन नहीं, बड़का वाली नहीं। बात है? ई कोनो चुट्टी मारा के दवा नहीं छी। के हो तोहर? ई घर वाला है। के है? घर वाला? हाँ। कथी भेलै बाबा? अरे ये तो सही में घर वाला है। ये हमारा वॉकमैन है, बाबा का वॉकमैन। आँ? हाँ, इससे हम पता लगा लेते हैं कौन किसका घर वो वाला बाजे है। है, वो बाजे है। हमको मात्र बोलता है, यही जड़ी देता है, जड़ी वाले लाठी है ये। अच्छा। हाँ सुनो, जब तोरा धिया पुता लेबा के हो 5 लाख रुपया ल के अबै। 5 लाख रुपया कतऽ से लेबियौ? बाबा ओते में नहीं सकबै 5 लाख हमसब। रुपया नहीं नहीं है बाबा, सकबै तऽ गरीब ओहिना छी। खा पीब मस्ती करब मजा से सुनू ना मरि बाबा। जइया बूढ़ भऽ जेबा कोनो बात नहि। गोर लागै छी, गोर। ए, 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 हम सब गरीब छियै, बच्चे के लागी आयल छी। बहुते जांच पड़ताल करेली, पैसा ओही में खर्च भऽ गेल, आब पैसे नहीं। एना कर, जखन तोरा बच्चा चाही तऽ अनाथ आश्रम में चलि जा, ओतऽ से बच्चा लऽ ला, भऽ गेलै। ले तोरा लेती अपन हमर- बच्चा चाही तऽ 5 लाख रुपया हमर इमहर सास चाही। ससुर नहीं मानी अनाथ आश्रम से लिएला, हमर तऽ इच्छा छेलै। नहीं मानी? नहीं माने। तऽ 5 लाख रुपया दही, जे जतऽ से लबै 5 लाख देबही तऽ वंश आगा बढ़तै। किछु कम करा दू ने बाबा, किछु कम करा दू। लो 5 रुपया, 5 लाख में 5 रुपया कम ही देना। 5 रुपया बाबा, मिलै है। अच्छा ठीक है, तुम 5 लाख दो, हम एक पूरा 10 वाला बिस्कुट दे देते हैं। बाबा जी कुछ मिलाओ ना। ए बाबा जी अपना सब लोग कहते हैं 2.5 लाख ना। हाँ। बाबा जी सुनो ना, गोर लगती हूँ है, 2.5 लाख में मान जाओ। 2.5 लाख से बचिया नहीं होगा, 3 लाख कुछ रुपया नहीं दो। पैसा है 3 हमरा लाख सब रुपया दो, लग। 2 लाख कम कर दिए बस हो गया। 2.5 लाख है, वैसे 1 रुपया फूटी कौड़ी नहीं है हमरा तो सब। हमारे लगे एक ही बच्चा है, वो भी बड़ा संस्कारी बच्चा है, उसका जड़ी है हमारे पास। वो जड़ी खाते ही इतना ठू बड़ा सा बच्चा हो जाएगा। वो बच्चा हो जाएगा तो वो तो 3 लाख का है, मैं क्यों 50,000 रुपया दंड सहूं? बचिया अकील में बुद्धि करो। सुनो ना, हाँ। जाओ ना कलकतिया वाली से 50,000 ल लेबा, कहब कि हम कहनी ओकरा ब्याज में दऽ देबै 2.5 रुपया में। लेने आउ तो जाओ। आ उ आर रुपया लगे खेत बेचने छी वाला। हाँ, बाबा कखन देबै हैं? पैसा? कखन देबै पैसा अभी लेकर के इस कमंडल में रख देना। हाँ, ई कमंडल यहीं पे रखो। कमंडल में लेके आबा। पैसा लेकर आएगा तब उसमें रखेगा। ये कमंडल सगुनिया कमंडल है। में लेने आए पैसा। हाँ, हाँ, बच्चे जल्दी। जाओ। जाओ, किसी से मत बोलना कि लड्डू बाबा के पास जा रहा हूँ। हाँ जल्दी आबियो। देखो बचिया, घर की पहले। लगे में घर है, हम तोरा कहै छियो बाबा देवता पितर जे है से मात्रे वो सहायता आशीर्वाद दै है। कर्म करऽ के तऽ तोरा है काम छ है, ओकरा मानबह ओ तोरा खुश भऽ कऽ कहतऽ चल ठीक है, लेकिन तो कर्मे नहि करबह तऽ बाबा दोसर फलान शक्ति की काम करतै। हम तो सब काज कर छी, खाना बना लै छी, कपड़ा खींच लै छी, घर अंगना बाहर लै छी, लीप लै छी, पोत लै छी, सब काम कर लै छी। अरे इतना अच्छी हो करके उस बंठा से शादी क्यों किया? बंठा नहीं, जब वो छोटा बाबा सा जी। बंठा है उसको बच्चा कहाँ से होगा? होगा बच्चा? अब हमरा की पता, वो तो भगवान के इच्छा। भगवान के इच्छा, बिल्कुल सही बात बोले, पर भगवान ऐसा क्यों नहीं होने देगा कि पति इतना सा हो और पत्नी इतना सा हो। हम नहीं बुझै आकाश छियै। पताल में कभी नहीं बच्चा बुझै होता है छियै। क्या? नहीं बुझै छियै अहाँके भगवान। यदि घर वाला अपने टाके रहते आ घर वाली ओते टाके रहते तऽ जमीन आ आसमान में वर्षा हेतै, बच्चा नहीं खसतै। बात बुझलह? कथी करऽ पड़तै बाबा कहू ना। ओहिके लेल बचिया तोरा एकटा बड़का भारी त्याग करऽ पड़तौ। त्याग? कथी त्याग करबै हमरा? पति लगता त्याग। आँय? देखो पैसा त्याग, पति त्याग। हाँ। पैसा त्याग करऽ के लेल तैयारी भऽ गेल। हाँ। आ पति त्याग करऽ। ककरा दऽ देबै पति के हम? पति के छोड़ दह। हाँ। देखो बचिया, युवक जो मैं बोला हूँ, जे हम कहै छियौ, देखो हाथ लाओ, हाथ लाओ। अरे अरे तुम्हारा नसीब में दो दो पति लिखा है। दूगो पति? हाँ, एक है देहाती खाठी छोटा सा, देखो छोटा रेखा हो गया। हाँ। एक है बड़ा सा सुंदर सुयोग्य जोगी है। जोगी? है। जोगी मतलब बाबा? अरे बचिया गीत नहीं सुना है? जोगी बन के आया रावण पंचवटी में सिया हरी, सुना है ना? हाँ सुनल वही छी। जोगी, वही जोगी। तो ऊ ओहि जमाना के जोगी एहि में केना अयतै? नहीं बच्चा, नहीं बच्चा, हम है ना। आँय? हम है ना तुम्हारा पूरे कन्यादान जितना भी किया है, जो भी कर्म में लिखा है, हम तुमको पूरा केना करेंगे। करै छी हम बाबा? तू चिंता मत करो बच्चा। देखू तऽ यौ। नहीं। कथी करै छी? ई ढोंगी बाबा है यौ, लहरी हाथ पकड़े छलै। ओ कथी कहे? कुछ नहीं बच्चा। कहै छलै कथी कि हमर हाथ के रेखा में दूटा घर वाला लिखल है, एकटा बंठा एकटा जोगी। नहीं, तऽ नहीं, कहै बच्चा। कि हम छी ओ जोगी, ओ अपना में ए, हाथ देखी पकड़ि देखी के तोरा खींचै समझाबै छलै। छियौ, हाथ के रेखा किछु कहै है लेकिन कर्म के रेखा किछु। बाबा हाँ। कतऽ से आयल छ? हाँ। के बाबा छौ? खो बच्चा, हम गाँवे से देहात में आए हैं। ई कथी? गे भाई, गे भाई, गे भैया। नहीं कुछ। गो बाबा। ई तऽ बाबा नहीं है। ई ढोंगी है। ढोंगी है, ढोंगी। हे हे तू आ, अब आई गई हे तू ढोंगी बाबा है। क्या छै तू रे? आय बच्चा तू देबी, जड़ी देबी? नहीं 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 बच्चा। के छै तू? के छै तू? कहि। लडुआ, लडुआ। लडुआ कतऽ से आयल छी? हे हमर घर है वही टोला। ई ओहि टोला के। के लड़ुआ ए, चेक सुनो ना, कथी सुनो ना, करैया सुनो ना, हम कुछो नहीं करते। हम देखै छियै आदमी कते तरह के बेवकूफ होइ है, हमरा बात पर फंसे है कि नहीं फंसे है, ताहि दुआरे हम चेक के लिए या तऽ तू चेक पे लगा चेक बाबा बाबा ई त नाच करे छलै ना आइ। करै अरे छी तू। नाच करे वाला आदमी त मार। बाबा केना बनै छी रे? आज हमर घर वाली के लऽ जैते उठा के। हे चुप, तोर घर वाला कम कथी कर खसुआ कहे का। अरे तू त नाच करे छली ना आइ, त कैले ई बाबा बनली आइ? नाच से पेट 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 नहीं भरलो आइ। ई दोसर के घर वाली के सबके चेक लेना करे। के ठकने हेतै, अथी केने हेतै। हां के कहलकै लड्डू वाला जाइला आइ? लड्डू लड्डू बाबा ला जाइला के कहलकै? सुनू ना, हम रुपैयो उठा के लऽ लियै कर्जा पर। सुनू ना, सुनू ना भौजी। आ भौजी भेलै। कैला के लिए कैला के लिए आइ कैला? नाच सब पेट नहीं भरे छलैया कि ने, ताहि दुआरे कहलियै जे आइ काल्हि आदमी जे जोगी मुनि पर बड़ विश्वास करे है, ताहि दुआरे एहन काज केलियै। एहन काज कैली है? आदमी तोरा बेवकूफ नजर आबी है आइ। तोहरे तोहरे तोरे सन आदमी के वजह से नीको बाबा सब आदमी बदनाम भेल है आइ। एकरे सब के कारण से नीक बाबा जते है बाबा सब सब ढोंगी बाबा के बदनाम भेल है आइ, एने एकरे सब के कारण से। रे मोर मुंह पकड़ पकड़ ना, पकड़ ना, ना चलता एकरा, ना चलता। उठो उठो उठो, पुलिस में चलता। नहीं छोड़े के बात नहीं है आइ। तोरा छोड़ देबे नहीं त काल तू फेन दोसर के ठकबी। नहीं नहीं, आइ दिन से नहीं, आइ दिन से नहीं।